हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। आ हमरा बकरी संग 4 गो बच्चा दान होइए। मेहमान किया चुपचाप बैसल छियै? आँय, खाना चलू ने खा लै लए। खाना खेबै, बियाह बिदागरी के जे छै से समय बीतल जा रहल छै। देखै छियै पंडीजी तते हल्ला कऽ के गेलै हन जे एतने समय से एते समय में बिदागरी नहि करबै तऽ आइ नहि हैत, फेर आब जे छै से 2 दिन के बादे हेतै बिदागरी। हम खाना ताना नहि खायब, बुझलियै ने? हमरा तंग नहि करू। ई की बाजि रहल छियै मेहमान? आँय, की भेल अहाँके? जतऽसँ जे भेलै से सब जोड़ चित कऽ जे छै से हम बियाह करेबे केलहुँ। आँय, आब अहाँके कथी जे छै से जे भेलै से सबटा अहाँके देलहुँ, जे गछल रहै सब देलहुँ, आब कथी अहाँके बाँकी रहल? जेना अहाँ बोलै छियै एकदम नुनगर सनक बात। सब चीज देलहुँ। आँय, हमरा बकरी दिअ, बकरी। जाबे बकरी नहि देब तबे नहि हम खाना खायब, नहि बिदागरी करब, किछो मैया गे नहि। मैया, ई की बाजि रहल छियै? आँय, सब जे मांगै छी सएह कहि रहल छी, बेसी हमरा मुँह नहि खोलाउ, चुपचाप बैठल दिअ, बकरी लऽ कऽ आउ, तखन जे कहब से करब। माय, भऽ गेलै दाइ, तैयार भऽ गेलो? रे की तैयारी हेतौ? की कहि रहल छौ जीजाजी? जे अथी आब हमरा सब चीज जे देलहुँ, हमरा कुछो नहि, हम बिदागरी नहि करब, हमरा बकरी चाहिए, बकरी आनी कऽ खोजि कऽ। जा मेहमान, आब शादी बियाह भेलै, लोक मरबा पर रूसै है आ कि घर पर आके मेहमान रूसै है? आँय, कथी ला रूसल छियै? अहाँके माँके कहि देलहुँ, पूछि लियौ ने कथी लए। बकरी ला रूसल छियै? हँ, बकरी, बकरी हमरा दिअ। जाबे बकरी नहि देब ताबे नहि हम खाना खायब आ नहि कोनो विध व्यवहार करब आ नहि बिदागरी करब। मेहमान, तऽ हम बकरी कत्ता से लाउ? कोनो हमसब बकरी के खटाल खोलने छियै जे ओहिमे से एकटा खोलि के धरा दू? हमसब अपने बकरी पोसबे नहि करै छी तऽ अहाँके हम कत्ता से देब? बाप रे, बकरी कोनो बड़का चीज थोड़े भऽ गेलै? आँय, जेना हमरा अहाँ तऽ पढ़बै छी। मेहमान, विवाह आब भऽ गेल है, बुझलियै? आब शुभ शुभ के बिदागरी के तैयारी करू। दाइ कतऽ गेलै? दाइ के बाहर निकाल जाउ। रूसू फूलू नहि, ई सब शोभा नहि दे है। उठू उठू। एकटा है, छोड़ू बुझै ना। छियै। जाबे हमरा बकरी नहि देब आ बेसी तंग करब ने तऽ सबटा खोलि खालि कऽ हम सीधे चलि जायब। एना करै छै मेहमान? एक तऽ जे छै से हाय। अहाँके ससुर देखियौ जे कते दिन भऽ गेलै, 10 साल हुनका गेला भेलै, बाहर गेलै से कतऽ गेलखिन नहि गेलखिन से घुरि कऽ नहि एलखिन। आँय, है तऽ आब हमही केना भगा करब? देने छी, हमही भगा। मेहमान। हमरा बकरी आनि कऽ दऽ दिअ। हँ बिना यौ गार्जियन मेहमान। के बेटी के हम केना केना बियाह के लिए केना केना सब ई जोड़ि धी चिड़ कऽ जमाए के देलियै। लक्षण नहीं है, आँय? बुझलिए? कर कुटुम सब सब हमर मर मेहमान सब आयल है, गांव समाज के लोग सब देखे है, टोला टपरा के लोग सब जे कहते की के मेहमान केना करे है। इज्जत जाइया। तऽ जेतै नहि, प्रतिष्ठा जेतै नहि। आँय, तऽ लिअ, हम खोलि दै छी आ हम जाइ छी। लिअ। देखियौ, ई कोन बात भेलै? लिअ, हम जाइ छी। ई कोन बात मेहमान, भेलै? रुकू रुकू, एना तखन से कहि रहल छी। यौ, लेकिन अहाँ एक नंबर के घिनौना मेहमान छी कर। हँ, सएह बुझि लियौ ने, सएह एना बुझि नहि लियौ। हेतौ। कहै छै कि जे नाक टीक सबटा कटि जेतौ। तऽ हम की ओनाहि तऽ करी? बाप नहि छौ जे बाप कोनो जोगार अथी करतौ रे, लेकिन एक तऽ जो तोरा पता हो कि कते कर्जा हमरा माथा पर पड़लै हन, बोझ पड़लै हन। अभी टेंट वाला के, बाजा वाला के, बिजली वाला के सबके रुपया हमरा दही के ही कन। कहलियै तऽ की करबही? बहिन बिदागरी कऽ के चलि जेतै, तकर बाद सबके रुपया एते देबै। खर्चा भेबे कैले, आब एगो बकरी ला मेहमान रुसल छथिन तऽ जो कोनो जोगार कऽ के एगो कतौ कत्ता से हम बकरी लइए? केकरा से हम लिए? जो ने देखी ने ओहि टोला आर देखी ग, ओहि टोला नहि हेतै तऽ चलि जेहो ओहि गाँव आर देखी ग जल्दी। ले पकड़, तू जाइ छै देखे लए। भगवान घर में एहन रिश्ता जमाए केना नहि दिहऽ केकरो। आ नहि दिअ के नहि हेतै तऽ सेहो कहि दिअ ने। मेहमान एना नहि अथी होथिन। हमर बेटा गेलै हन जोगार करै लए। ठीक छै, हमहूँ देख रहल छी, एतै बैसथिन। केहन कोन हम लाख 2 लाख रुपया मंगै छी, 5 लाख मंगै छी? एकटा बकरिए ने मंगै छी। अच्छा हँ, हिनका आँय? मन के बात पूरा कऽ देबै। नहि रुसबै तऽ देत। आँय, बियाह के बाद जे है से कोइ ककरो किछु दै छै? आइ तऽ लऽ के रहत। बौआ कतऽ गेलै? नहि गेलै, देखियौ। ये ये, सुनू सुनू। की की भेल? कला टोक देली? कैला टोक देली? हाँ, जरा जाइ कुछ छलियै। मालूमे नहि अहाँके? अरे मालूम की छै, देखै छै बौआ चल गेलै हन साइकिल से, साइकिल से खसि तसि पड़तै, ताहि लए जाइ छियै। अहाँ टोक खसि देलियै तसि तऽ पहिले हाथ पड़तै। टूटि ओना जेतै किया छोड़ि दै मम्मी। छियै? पढ़ाबै नहि छियै की? तऽ पढ़बै नहि छियै, स्कूल से एलै हन। अहें ओतऽ हम जाइ छलहुँ, बुझलियै? अथी लए हमरा ओतऽ जाइ छलियै? भूलि गेल, पैसा लै लए, पैसा लै लए। पैसा लै लए जाइ छलियै तऽ रोज रोज जेबै तऽ पैसा दऽ देब। परसू अखन गेल रहियै, काल्हिओ गेल रहियै, तऽ एहन कोन गेनाइ छै? सबके सब लै छै कि नहि? अहाँ हमर लेने रहियै तऽ देखियौ, तुरन्ते लऽ कऽ दऽ देबै। अगर नहि जायब अहाँ ओतऽ तऽ अहाँ नहि देबै। ओहि दुआरे रोज रोज तगेदा करै छी। एना थोड़ी होइ छै जे 1 महीना के डेट देने छी, डेट पर पैसा दऽ देब। 1 महीना लेला नहि भेला पैसा के, अहाँ खोद मतलब लगलियै। एके महीना बुझलियै हिसाब ने? बारी नहि करै छियै की? हिसाब बारी कथी करबै? 3 महीना भेलै, नहि 3 भेलै। महीना। 3 महीना, 1 महीना भेलै पैसा के। एक अहाँके महीना भेल। डेट बढ़ल जाइए। बुझलियै ने? 5 रुपये सूद पर है सेहो पता होत आ फेर हँ, ने तऽ कहब 5 3 रुपैआ रुपये तऽ सुन ने, सूद पर है तहन अभी किया टोकलियै? कहली ने 1 महीना में देब लगा, तऽ सूद मुड़ जोड़ ए, कऽ लऽ तऽ लेब सूद दुनू। पर हमरा बुझलियै? दोसरो के ने फेर दै के है। दोसरो तऽ के एहन दै के करू छै। ना, कथी? हमरा सूद हर महीना महीना दैत रहू आ मुड़ रखने रहू। हमरा ओकर काज नहि है। हाँ। हम किया हर महीना अहाँ बड़ बुधियार छी, अहाँके सूद बढ़ैत जायत आ हमर मतलब हाँ। अथी में से घटैत तऽ दऽ जेतै, दिअ, सएह एहन ने? अथी होया तऽ दिअ ने तऽ। अभी नहि देब, अभी किया देब? अहाँ जे कहब से कऽ लेब। हाँ, अभी हमरा पास नहि अछि तऽ कतऽ साइन कऽ दिअ, से कहू ने पहिले। फेर एक एकरा टोकि महीना देला, मे देब, ओहो नहि दए बुझलियै? दैके मतलब। ओकरा टोक जा। नहि टोकती कि नहि? दोसरा तऽ जाइ छै, ओहो लेने हमर पैसा ओकरो से लेबाक है। तेसरा दे। की मंगल बाबा? हँ काका, की? अरे की सुनै छै सब? आब विवाह शादी भऽ गेल, आब अखन तक देखै छियै सुनै छै जे लड़का रुसल ह। की कहै छै काका, उहे से तऽ हम परेशान छी। जे हमरा सकलियै, जते हमरा पास क्षमता छलै सब कुछ देलियै, आब एकटा बकरी ला रूसल है आ घिनमा घिट घिनेने है। आब बताब, कहलक जे नीक परिवार नीक खानदान के है उ, आ तकर बाद एगो बकरी ले हैं? आब की करियै? आब बताब कि घर में बहिन तोहर बैसल ह आ दूरा पर उ अट्ठा बजर के न ह। उहे ने। ई बात तऽ शोभा दे है। बाप रे, लोग दूर छी कह रहल है तेहन ओ सबके बुझी हमरा दिमाग नहि काम करे। सुन ने, ए, तोरा घर में बकरी है? बकरी पसंद छै? बाप रे बाप रे, तेहन तू बात बजल। हम बकरी पोसै वला छी जे बकरी हम रहै छै? बकरी के हम खटाल खोलै छी की? कतौ देख हैं? ने अगल बगल में केकरो से दियाइयो दे ने पोसिया। हम तोसिया कहाँ से तत्काल। दिया देब? हम जे बकरी मेहमान खोलै। के डोरी धरा देबै रसिया, हमर अरे बहिन के मेहमान के बिदागरी भऽ डोरी जायत। धराबऽ आ रस्सी धराबऽ, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि है। ई बकरी के कोनो खटाल नहि खोल, बकरी तो हम खोजि के देबऽ। आब तोहर हाथ तू जाना, तू खोजऽ। देखा, हमर इज्जत तोहर इज्जत नहि भेला? हमर बहिन तोहर बेटी नहि भेला? अरे उ बात अलग है, लेकिन बकरी खोजना ई बहुत टफ बात भऽ आ नहि है तऽ 4-5 हजार रुपया चलाबा ना। गेल। ई सब में हम कतौ नहीं से पड़ै छियै, झूठो वाला बात। तू जाना, तोहर काम जाना। बुझि बुझि गेलियै। गेलह? गाँव घर के लोक सब ने खाली ताना मारे ला रहे, लेकिन ताना केकरो तू इज्जत तऽ- संभाले ला नहीं तू तऽ रहे। कामे तेहन केलहक से आइ मेहमान घिना रहल है। ए। दोसर के बियाह शादी रहते तऽ हम खड़ा भऽ जतियै रुपया लऽ एहनो के, कहीं। लेकिन हमरा घर में बियाह शादी है, घिनमा घिट भरल, तऽ कोई नहीं हमरा ठड़ा होई है। हमर बाप नहीं है तब नहीं ना भरल हमरा घर में। कोन गसल हक नहीं या? तऽ हमर बाप ओहन हैं? नीक रहते ने आ छोड़ के ने हमर माय के जेते तऽ हमहूँ रहतियै। ओए आइ बूढ़। अकेले बेटा छियै, सब शादी बियाह के लिए सब सम्हारने छियै। बुढ़वा बड़ तू सब एते ताना मारै घमंड छी। करे, बुढ़वा बड़ बुढ़वा के बकरी घमंड। देला जे ये नौटंकी करै छी, नीक लगैया केनो अहाँके? कथी नौटंकी करै छियै? नहि नहि, हम कथी माँगि लेलियै से कहू तऽ? आँय, सोना चाँदी माँगि लेलियै? हँ, लाख 2 लाख 5 लाखके सम्पत्ति मङ्गलियै? एकटा बकरिए ने मङ्गलियै। जे भेल से तऽ भेटबे कयल, अहाँके देबे कयलक हमर माय चाहे हमर भाय। आब कनि कनि चीजके लेल तऽ इज्जत गमाबै छियै। आँय, दुआर पर एते लोक ठाढ़ छै, कहै छै कखन बिदागरी होतै, कखन बिदागरी होतै। अहाँ कहऽ की चाहै छी? बादोमे लऽ सकै छी ने बकरी? हँ, बादमे लऽ सकै छी। कहलकै जे एखन नहि दै छै से बादमे जे छै से हमरा लेल बकरी लऽ कऽ जेतै। नहि दियऽके रहिती तऽ एते चीज देलक ने, गाड़ी भर भरके सामान? आँय, सब किछु तऽ गाड़ीमे भरे गेलै। लौटा दिअ सभटा। से कहाँ नहि। कहै छी? नहि नहि, से बात अछि, हम लौटा दै छी, बुझलियै ने? तमसाइ किया छी? तमसाइ किया छै? एगो बकरी मांगि लेली से औकाति अहाँ सबके नहि अइ बकरी दिअ के? औकात पर किया जाइ छी? बकरियो भेटबे करत अहाँके, लेकिन अखन आब कतऽ से देतै? नहि नहि, कतेक हेतै? 4000 5000 कतेक हेतै? एकटा बकरी मंगलहुँ हँ, छोट दिअ या बड़का दिअ। एक तऽ बाबू चलि गेलै तऽ बाबू भैया चलि कहुना गेलै। कहुना कऽ के हमर अहाँके बियाह बाबूके हम भगा देलहुँ? ओ कहाँ कहै छी? हँ, तऽ हमरा बकरी दिअ तबे हम बिदागरी करब या कोनो चीज करब। की सोचने छलियै जे बकरी, एकटा बकरी लेब, एकटासँ दूटा हेतै, दूटासँ चारिटा हेतै, चारिटासँ लेब ने, 10टा हेतै। बादमे आ बड़का भेटत ने। खटाल खोलब बकरीके। हँ, आ बादमे जे छै ट्रकवला सब एतै, हमरा एहिठामसँ बकरी लऽ जेतै, बड़का सप्लायर बनि जायत। हमरा तऽ सब शौक पर जे छै बियाहे दिन अहाँ सब जे है से पानि पारि देलहुँ, आगि ढारि देलहुँ। ओतबा औकात अहूँके होत कि एकटा बकरी पठरू कीन सकै छी ने, तऽ ससुरालमे गुहा गिंजन केना से कुछ नहि नहि, हमरा तऽ औकात एतबो छलै, हम दोसरो ठाम बियाह कऽ सकै छलहुँ हँ जतऽ अहाँसँ बेसी दै छलैए। दूध जेहन कुटुम खोज के आनली अपन भोग। नहि देतै बकरी, बिना बकरी रहने तऽ हम एहिठामसँ टससँ मस हेबे नहि करबै। जाइ छियै टोला पर से लोक। ये कनिया, अहींके घर पर जाइ छलहुँ। हमरा घर पर? हँ। हिनका बेटी के बियाह भेल छलनि तऽ ई हमरा घरे कथी लए जाइ छथिन? हमरा बेटीके तऽ नीक नीक बियाह भऽ गेलै। हँ। आ की कहूँ, एगो एहन मुसीबत आबि गेलै जे ओ मुसीबत आब पता नहि केना भगवान हमरा टलतै से नहि जाय। कोन मुसीबत भऽ गेलनि? कहलहुँ कि जे हमर जमाय कहि रहल छै कि जे एगो बकरी हमरा दिअ तखने हम बिदागरी करब। बकरी दिअ? हँ। एक तऽ देखै छियै जे आइ हमर घरवलाके 10 साल भेलै गेला, कतऽ गेलखिन, नहि गेलखिन, एखन तक घुरि कऽ घर नहि एलखिन। केना केना कऽ जोड़ि चित कऽ बेटीके बियाह केलियै। तऽ जमाइयो केलखिन तऽ बकरी चरबा केलखिन जे ओ बकरी मांगे छन जे से पहिले बकरी कहू चरबा तऽ। नहि छलै, बहुत बढ़िआँ जे छै से कोन दिन कंपनीमे काम करै छथिन आ पता नहि कोन मेनिया हुनका ढुकि गेलै कपारमे से कहै छथिन जे एकटा बकरी दिअ। तऽ सौंसे हमर बेटो खोजलै हन आ पता नहि कतऽ मिललै कि नहि मिललै, एखन तक कोनो अता पता नहि छै। तऽ कनियाके बकरी अहाँके मोहल्लामे तऽ दऽ दिअ चाहे देखियौ अहीं पोसने हमरा छी। मोहल्ला हम बकरी पोसने छियै जे हमरा एहन बात कहै छै? मोहल्ला मे हमर बकरी चरबा सब देखा दै छै और ओसियर इंजीनियर डॉक्टर सब हमर सब है से नहि देखै छथिन? सब पहिले कहत है आ बकरी चरबा हिनका देखा अहाँके बकरी चरबा नहि कहलहुँ कहलहुँ तऽ तऽ अहाँ जे उठा छै के से बकरी चरबा मांगल लोले पटा पहिले खाय हते लगलहुँ बड़ाइ हँ, करै केना छलै करै छी? हन, आइ बड़ाइ सबटा निकलि गेलै जे जे केहन नहि होइ छै देम तऽ से। नहि दिअ, नहि हाँ। देम रास्ता देखाबी तऽ ओते झाड़बो रास्ता नहि दे- करी। झाड़ब नहि तऽ अहाँ बाते तेहन बजै छी जे बकरी के खटाल जमाए उठा कऽ अनलकै। हो हो हो, सुनो सुना। की बाप भेलो रे, काल्हि? राति तऽ गाना तमाशा तोरा ओतऽ होइ छलै, हमहूँ गेल छलियै, लेकिन हँ, हम तऽ देखिए के घुमि के भए गेलियै। कथी देख के आ भए तोहर गेल? बहिन कते सुन्दर। एक लड़का देखलियै एकदम बूढ़ा एज, हमरा लगे 40-45 उम्र है, कोनो अरे जवान जहाँ उमर से मिला कथी गेले, सुखी संपन्न में गेले है ना, बस इहे बड़का बात है। सुखी संपन्न कोठा वाला घर है, रुपया पैसा के कोनो कमी नहीं है। हाँ, तो तैं तैं दुआरे कऽ बहिन के देलक, बियाह के लिए सुखी चलते। ए आ कि अरे गरे से सुंदरे रहते, स्मार्ट रहते, करनी कुछो नहीं तो भिखारी रहते, तो उनसे बियाह कऽ के कोन फायदा? हाँ, तऽ अभी तऽ विदाई करे के टाइम छलै, इधर कतऽ जाइ छै? उहे बिदागरी में तऽ लागल छै यार। की कहै छै, हमर तऽ माथा खराब भऽ गेल है। की भेला? एगो बकरी खातिर मेहमान घिने है कन, रुसल है कन। इएह ला पैसा वाला है नहीं, एगो बकरी लाते ड्रामा करना, बकरी मांगे है। हाँ। अब गाड़ी तो देबे केला चल। गाड़ी नहीं रे, बकरी ला है रुसल, कहै छै जब तक बकरी तब तक बिदागरी नहीं करब। आ बतैयो कते देर तक हम ओकरा इंतजार करिए? सुन ना, तोरा नजर में नहीं हो केकरो बकरी? एकटा हमरा बकरी गाँव के में जोगाड़ लगा देती। कहाँ इधर ककरो नजर में हमरा बकरी बुझा है। ओहि टोल पर हेबो है तो देखा ओहि टोल पर जाके। अहाँ बकरी वाला बात तो हमरा हजम नहीं भऽ रहल हो, बताबा। की हजम नहीं भऽ रहल है? मतलब तोरा झूठ बाजि रहल छौ हम जे कहै छियौ? झूठ न, आइ काल्हि में कोई बकरियो मंगलकै हन कहीं लड़का? उहे तऽ हमरा समझ में नहीं आवे है, उ बुढ़ारी में मेहमानवा बकरी लऽ के की करतै, से नहीं हमरा समझ में आवे है कन। हौ तऽ देखी ने, जोगाड़ लगा ने तऽ कुछ पैसो 2-4 हजार चला ने, जाइ छै देखे ला ओहि टोला सबमे, देखे ला कोनो टोला सबमे होतै बकरी। पैसा छलै काल्हि सब उड़ा पुरा देलियै, बुझल है? पैसा जोन अभी अरे नहीं है। सब बुझै छौ रे, इंसान के जब किस्मत खराब होइ ने तऽ सब साथ छोड़ि दै है आ नहीं, जब किस्मत नीक रहे से तऽ सब बात दिस नहीं सब है दोस्त हो। महिम यार आ सर समाज सब साथ दे है आँय। रहिता तऽ हमर पक्का बहिन ने चलैतियै तोहर रहए। बहिन नहीं भेलो, आइ हमरा दरवाजा पर जे कुटुम्ब बेइज्जती कऽ रहल है तऽ तोहर बेइज्जती नहीं भरल है? पूरा गांव समाज के नहीं बेइज्जती भरल है मेहमान जे भऽ नहि घिनबे रहल बकरी है, खातिर? आँय? आँय, तऽ हम जाके दोसर के समझेबै बहिन के बुझैयै बियाह में की? बेटी के बियाह में खार भऽ जाय, जाके कन समझाई ने। हम देखै छियै बकरिए के जोगाड़ में लागल छियै जे कत्तो से बकरी भऽ जेतै, कोनो बूढ़ियो बकरी मिल जेतै तऽ ओकरा हाथ धरा दितियै, डोरी अच्छा पकड़ा रुको, हमहूँ बकरी उकरी जोगाड़ कर सब मिल गेला तऽ ठीक ठीक हो है। कन देखी है। अगले हम कोन उपाय करबै? दाय गे लाली, कहलियौ दाय, आब केना बेटी इज्जत बचतै से नहि जान। हमरा तऽ आब किछु नहि माथा काम करै छौ। भरि टोल हम भेल बुललियै हन जे कतहु बकरीके पता नहि लगलै। जकरो लग जाइ छै से दूटा बाते कहि दै छै। तऽ हमरा की कहै छै? कहलियौ तोरा की जे अपनेसँ मेहमानके समझाउ ने, तोहर बात भऽ सकै छै जे मानि लेथिन। हमरा सबके बात एखन करबा लागि रहल छै, समझाउ, लव लोग तैयार छथिन ने। कहै छै तऽ कहै छी, सुनू ने, मानि जाउ ने। की बकरी पठरुला रुसल छी? माय परेशान भेल छी। कोन हमर बाप छी जे दौड़ दौड़ के जतै ने? एकटा भाय छी जे कर्जामे डूबल छी पहिने से, तैयो अहाँके सकारे लेलक हमर भाय की दऽ दे। हम जे बुझतहुँ जे एते भिखमंगा घरमे हमर बियाह भऽ रहल अछि, हँ, तऽ हम नहि एहि घरमे बियाह करितहुँ। कथी मांगि रहल छी अहाँ सबसँ? एगो बकरी ने? देखियौ, आँय? भीख मंगो छलै हमर बाप। मेहमान, एखने भाय, हिनका बियाह भेलनि, एखने हमरा भीख मंगा कहै सब छथिन। किछु तऽ देबे केलक, एकटा हँ तऽ बकरी ठीक नहि छै, देलक। बड़का मातबर छी तऽ एगो बकरिए नहि देल होइया? तखन आँय? नहि भेटै छै तऽ की कोइ करबै? बात नहि। कहै छै कि जे हाथीके सूर आर जमाके जे छै से मुँह केओ नहि जे छै से बरसि सकै छै। जते बात कहैके छै से कहथिन, लेकिन इएह हम कहलियनि जे एखन हमरा बेटीके बिदागरी करा माय कऽ कहै लऽ छै कि जाथिन। अच्छा, एखन अहाँके बेटीके लऽ जाउ बादमे। अच्छा, एक काम करू ने, बकरी नेने आयब, हँ, ओकरा संगे जे छै ने बेटियोके नेने आयब। सुनू ने, सुनू ने। मेहमान है ने, सुनथिन। कथी केना सुनबै? उगताइ छै छोड़ू ने। केना? कथी पकड़ै छी? एने बैठथिन, आँय, बैठथिन। बैठती बैठती करै छी। एना बेजती नहि करथिन मेहमान। अहाँ हमर बेइज्जती कऽ रहल छी। ई की बाजि रहल छथिन? सबके केना बैठा के कऽ बेइज्जती बेटीके कऽ रहल बियाह छी। केलियै? कहलियै जे हम ई तऽ नहि कहै छियनि जे हम मेहमान हिनका बकरी नहि देबनि, हम देबनि। हम बकरी लऽ कऽ एहिठामसँ जायब अखन, तखने बिदागरी हेतै, आ नहि तऽ जे छै से बकरियो राखू अहाँ, अपना बेटियोके राखू। भैया कतऽ गेल? ओहो गेल हन बकरिएके जोगाड़मे। देखी ने आब कतऽ जे छै से भेटतै कि की नहि भेटतै, हमरा तऽ किछो दे बकरी। मेहमान बैसू ने। अच्छा, जोगाड़ करैया। उपाय करै छी। गेल हन अहाँके सारो जोगाड़ करै लए मेहमान, आ 2-4 दिन रुकि जेथिन रहए तऽ नहि तोरा चोट। फेर नहीं, दू दिन 4 दिन करै छी है? अहाँ हमरा ठकै छी की ठकै छी? नहि ठकै छी, नहि ठकै छी। एना नहि पाके करू, एना नहि कयल जाइ छै। बैसू बैसू दाइ। केहन घर में कुछ एना। कैले हमे। की करबै, तोहर नसब केहन नसीब छै, कोन लक्षत्र में जन्म ले से की जाने गेलै, केहन करम तोरा भऽ एते गेलौ। चीज देबे कैली, अब एकटा चीज लए जिद बनने छी, ताहिमे हमर कोन गलती छी, कह ने? ठीक छै भाई, गेलो हन जोगाड़, जाइ छै हम देखे लए जे कतऽ गेलै नहि गेलो। एतऽ मेहमान पर तो ध्यान रखे जे भागै नहि। रख, हम बकरी नहि आबै। होइ छै, बहाना करै छथि। की की सोचने छलियै आँय कि बड़की बकरीके बड़का खटाल खोलब आँय, बड़का बिजनेसमैन बकरीके हैब, बड़का बड़का दूर दूरसँ व्यापारी सब एतै, सेठ जकाँ बैठब, बड़का गला राखब, भरि दिन रुपैए गिनैत रहब, 4 गो नौकर एम्हर रहत, 4 गो नौकर एम्हर रहत। हँ, नौकर सब आबि कऽ कहत, मालिक फल्लाँ बकरी 4 गो खस्सी देलक हँ, मालिक फल्लाँ बकरी जे छै से 5टा बच्चा देलक हँ, पाठी देलक हँ। मन गदगद रहत। एहिठाम तऽ सभटा शौकमे आगि लागि रहल अछि। बकरी नहि माँगि लेलियै, किदन माँगि लेलियै। यो यो, सुनू सुनू। की भेल चाची? अरे की होतै, गाँव घरमे तऽ अहाँके बहुत बवाल सुनि रहल छी। से कहू पहिले, बहिनके जे बियाह केलियै तऽ बिदागरी करा कऽ आब अहाँके देखै छियै बहिन ओहि जेबे ने करैया, कहैया जे की कहै छै, हमरा बकरी दिअ। पहिले तऽ लम्बा लम्बा बात सब छोड़ै छलियै, आब ओ बकरी चरवाह निकलि गेल ओ जे अहाँके जीजाजी। से कहू तऽ पहिले बहिनोइ। तऽ आब की करियै आँय? आ बकरी ला रुसल है, तब हम की करी? अहाँ सब हम मजाक उड़बै छी? मजाक आँय? नहि उड़ाबै छी। पहिले कहै छलियै एना छै ओना छै, बाप रे बड नीक अरे प्रतिष्ठित सब लोक कुछ है, छै, बढ़िया आँय? घर दुआर है, रुपया पैसा वाला है, आ पता नहीं मेहमानवा के की फुरेले नहीं फुरेले जे बकरी ला रुसल है। बकरी में की रखल है नहीं रखल है से नहीं जे जाने। रुपया पैसा वाला लोक रहते, पढ़ल लिखल लोक रहते, ओ आदमी बकरी खोजतै? से पहिले कहू, ई बकरी चरवाह से अहाँ बहिन के बियाह केलियन तैं ओ बकरी खोज रहल यऽ, बुझलियै? ओकरा घर में हेतै 75टा बकरी, आ बकरी देखू, चरा के दिन गुजर बिताबै जादे मजाक नहीं उड़ाओ, बुझलियै लेकिन ने? मजाक एहिमे की हमर उड़बै छियै बहिन से अहूँ कहू के पहिले। बेटिए भेल ने? तऽ हम कहाँ कहै आब छियै नहि दरवाजा भेलै, पर से कर कहू कुटुम पहिले। घिना रहल है तऽ अहूँ सबके हिमताई भऽ रहल है ने? अहूँ हिंसा सबके तऽ बेसी भए भऽ रहल तऽ है। एहन के कैला उठा के अनलियै, अहीं ने अनलियै आब कि की हम करब तऽ अनलियै से बियाह कहू भऽ पहिले। गेलै तऽ छोड़े आँय? वाला नहि है जे छुट्टल छुट्टा हम कऽ लियै। मांग में सेनुर पड़ि गेलै, जयमाला भऽ गेलै, सब कुछ भऽ गेलै, बर बराती खा के चलि गेलै। छोड़ै वाला नहि छै, बुझलियै? बर बराती खा के चलि गेलै, लेकिन कहै छै कनी लोक बेटी बियाह करै छै सोचि समझि के करै छै। ककरो से जे पूछने रहितियै एहि गाँवमे तऽ से पूछलियै नहि, अपना मनसँ जे भेल से कऽ लेलियै। की तऽ आब करबै? होइया देखियौ बकरी बड़की अथी बकरी चरवा ओतऽ बैठल अछि होइया। किस्मत में जे आँय? लिखल छलै से भेलै। सुनू, एकटा बकरी है अहाँके नजर में तऽ दिअ ने तऽ। अहाँके देखलियै। माँ आयल छलखिन मांगे लए, हमसब बकरी चरवा अहाँके देखाइ दै छी जे बकरी चरवा के और बकरी रखबै घरमे, से पहिले कहू ने। नहि तऽ 2-4 हजार रुपया चलाउ ने। पाइ नहि छै अभी, काल्हिखिन कहितो तऽ चलाइयो दैतहुँ, जखन बाराती आयल है तखन। अखन तऽ अपना घरमे काम छलै, बुझि अपने गेली, लऽ बुझि गेलखिन हँ, गेली, बुझलियै? बुझि गेली अहाँ सबके। जा, अहाँ सब बुझि खाली की मजाक गेलियै? उड़बै छी, मजाक की उड़ाबै लेकिन छी, कुछो मांगे ला आँय? चाहै छी तऽ अहाँ सब कुछो दऽ नहि मांगे लए सकै चाहै छी। छी तऽ बकरी कतऽ से गांव आनलियै, से समाज पहिले के कहू लोग ने। सब इहे खाली आँय? हंसी मजाक उड़ाबे गाँव के लेल, समाज लेकिन के ककरो हंसी सहारा मजाक नहि होतै लाठी तेहन डंड के। काम करबै तऽ लोक आँय? कहबे करतै ने, ई पूरा गाँव के अहाँ लोक नहि बेटी हंसै के छै, बियाह करबै? आँय? अहाँ बेटा के नहि बियाह करबै? हम अहाँ एनाहिते सबके- रहबै? देखियौ, हम सबके बियाह अहूँके करबै, जोड़ी पड़त लेकिन ने? बियाह करबै तऽ बकरी नहि कहू, पहिले कहि देबै जे बकरी गाय भैंसी मांगती है तऽ एगो बातो लोक देबो करतै, आ बकरी कतऽ से उठा जाउ, के अनतै जाउ, से बुझि पहिले गेली। कहू तऽ। आँय, खाली काल्हि इंसल्ट भोरे कहत करऽ मुर्गा ले। ने अहाँके घर पर जाइ अरे छी। हमरा घर की जाइ छलै? हम कहलियै हमहूँ जाइ छी, ओम्हरे जाइ छी टहलै लए की। कहलहुँ कि जे बहुत इज्जत के सवाल छै, केना हमरा इज्जत बचा लिअ। अरे आब तऽ विवाह शादी भऽ गेल, आब तऽ निचेन भऽ गेलहुँ, आब नहि कथी? निचैन भेलहुँ। आँय? जहन बेटी विदा भऽ कऽ दूरा पर से चलि जाइ छै तखने जे छै से आब तऽ माँ शाम होय वाला है, आब कल विदा लोग 12 बजे के बाद भऽ जाइ है। नहि, हमर जमे कहि रहल छथिन कि जे हमरा एकटा बकरी दिअ तखने हम बिदागरी करब, आ बकरी नहि जहन देबै तऽ हम बिदागरी नहि करब। आब इएह कहू। जमे तऽ होशो रहा, रिटायरमेंट है, ओकरा तऽ पाइ के दिक्कते नहि कोनो चीज के, तब की कहले कहू, रुसल है। जकरा जते पैसा ओते खगल रहै छै, ओतेक जे छै से मोन अथी रहै छै। सब सामान जतेक गछल रहै, जे हमरा ओकाइत रहै, ओकाइत माफी तऽ हम सबटा सामान दऽ देलियै। आ आब कहि रहल छथिन मेहमान कि जब तक हमरा बकरी नहि देबै तब तक हम बेटीके अहाँके बिदागरिए नहि करब, हम छोड़ि कऽ चलि जायब। बकरी बकरी कोनो अथी भेलै दहेज हँ, तऽ भेलै? कहलहुँ कि जे अगर अहाँके बकरी यऽ तऽ हमरा दिअ ने, हम अहाँके फेर पैसा जेना जेना हेतै हम दऽ देब। ओ सबके फेरामे हम नहि पड़ै छियै, बुझलहुँ? बकरी जे देबै अहाँ से दोसर चीज किया नहि देबै अहाँ जे बकरी नहि लै देबै? छथिन जे नहि लै छथिन तऽ आब जानू अहाँ, जाना अहाँ काम। बकरी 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 अहाँ खोलने छी। अहाँके मोहल्लामे यऽ हैं? बकरी? हमरा मोहल्लामे हम छी अथी खोलने कि हम पैकारी करै छी जे मालूम है कतऽ कतऽ बकरी है से। दूर जाउ। एहनो कहीं भेलै हन? नहि देबै तऽ नहि हैं? दिअ, लेकिन केना अहाँ जाउ। बोलऽ लगलियै? बकरी बकरी बकरी। कते मुश्किल से इहो बुढ़िया बकरी भेटल हन। मेहमानमा जे ने करे घिना देलक एकटा बकरी ला। चल चल चल। की भेल, बकरी नहि भेल? देब कि नहि देब? आ कि हम जाउ एना किया बजै छियै माय भैया गेलैया ने व्यवस्थेमे सबटा लागल नाटक हम बुझै छी नाटक एहिमे नहि नहि कोन बात सबटा नाटक बुझै छी हँ छुलैके ओम्हर जाइत हैत छुलैके ओम्हर जाइत हैत कहुना हमरा पतियाबै लए चाहै छी जे हम तऽ कोशिश कऽ रहल छी कोनो आर देखू हे निमन काम हम मंगै छियै, ठगाइ वाला जे नहि तोड़ छी के आन देत। एतऽ भूखे प्यासे एहिठाम मेहमान। बैठल छी मेहमान एक बेटी वाली के मजबूरी समझथिन हम हिनका सामने में हाथ जोड़ै छियनि पूरे गांव घुमलियै कहूँ नहि हमरा बकरी के अता पता लगलै केओ आदमी नहि कहलकै जे हमरा पासमे या हमरा मोहल्ला टोलामे बकरी छै ताहिके लऽ कऽ ई माफी करथिन एक आध महीनाके देथिन समय कोनो दोसर गाँव आरमे पता कऽ के हिनका हम देबनि कहलहुँ ने उएह बाते छै भाय ओम्हर जाइत हैत आँय माय ओम्हर जाइत हैत या मेहमान नहि भेलै कतौ या फल्लाँ व्यवस्थामे गेल ने छलियै जाइ छै। कतहु व्यवस्थामे नहि छै अहाँ सबके नियते नहि अइ दैके नहि नहि किया बजै आ गेलै हन हमर बेटा पता करै लए ओहू तऽ एखन अयबे नहि केलै हमरा बुते नहि भेलै बकरी कतहु पता नहि लगलै लेकिन आब बिदागरीके तैयारी करथिन चलथिन भगवतीके गोर लागि लै लए गोर लगै लए हँ चलू ई लिअ ई लिअ ई पकड़ू एकरा जाके गोर लगा दियौ भगवतीके बुझलियै आ हम जाइ छी सुनि रहल छथिन नया बहुत किया भऽ भागि गेल जेथिन? हँ तऽ बकरी लऽ कऽ आयब आब हँ, कथी आ लए कनि- गोसाइ छी लिअ ना आँय? लिअ ले लिअ बकरी के साथ तीन गो बच्चा फ्री है लिअ लिअ मैया गे मैया पकड़ू। लेथिन। तऽ कहू इहे तऽ लाते घिनेली कते हम बेजती सुनली पूरा हम गाँव घर के घिनेली लोग कहाँ ताना इएह बात जे मारै छै। पहिले आनि कऽ दऽ देने भऽ रहिती। गेल। आँय? अहाँ सब अपने ने घिनेली हँ चुपे खुश चापे दऽ छथिन। देती तऽ लोक थोड़े बुझते ना मेहमान आब खुशी छथिन हँ खुशी छी हम आब किया खुशी नहि रहब आब अहाँ तऽ बिदागरी एको के रत्ती हमर करियै। इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलिए एको रत्ती नहीं सोचलिए एकटा बकरी चलते देखबै एते घिनेली हम जे बड़का खटाल बकरी के खोलि लेबै हँ आ हमरा लाना एहिठाम में ट्रक के अभी ट्रक अथी हेतै सब लोक लाना लै लए में तऽ अहाँके निकालऽ। कते नाम प्रतिष्ठा हैत चलू रुकू ना बिदागरी करबै ने आराम से ना आधार पर आयल छी आब कते समय लगेबै आथिन गोर लगथिन एतऽ सब भगवती के भगवती के गोर लागि लेथिन आ पकड़ू तऽ द एने घुर के गोर लाग हे भगवान एहन सब जगह देखलियै नैहरे ससुरे लेकिन एहन जमाय नहि देखलियै लिअ लाउ। देखियौ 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 केस भऽ गेलखिन मेहमान के निके निके रहियो चलू ने बड़ी दूर जेबाक छै भऽ गेलै चलू नहि कान मोन खराब भऽ जेतौ नहि कान मेहमान नीके जकाँ रहियै हमरा बेटी के लऽ जाथिन आ चौठारी दिन एकर भाय जेतै भार लऽ कऽ तऽ बिदागरी कऽ देथिन अच्छा ठीक छै चलू आ सुनथिन ने हमरा बेटी के नहि बकरी आर चरबै लए कतहु भेजथिन नहि नहि बकरी हम चरबै लए थोड़े भेजबै हम तऽ बड़का खटाल खोलबै ने तोरा गद्दी पर बैसेबै खाली पाइ गिनै लए ठीक छै जाथिन चलू हमरा सासुर में बड़ा मानदान होइए हमरा सासुर में बड़ा मानदान होइए आ हमरा बकरी संग चारि गो बच्चा दान होइए हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए आ चल ना तोरो सबके जे मानदान खूब करबो हम घर पर हाँ खूब खिएबो चुन्नी देबो मौसरी देबो राहड़िके बुकि बुकि कऽ देबो मोटाके सिलौट भऽ जेबै चल चल अहाँके किया तकलीफ होइए आँय हम जे ओहिठाम बकरीके लेल रुसि गेल छलियै ताहि दुआरे आँय अरे देखियौ बकरीमे बड़ नफा छै हम ओना नहि रुसलियै जानि बुझि कऽ रुसलियै चलू लेकिन हमरा भाईके मायके परेशान कऽ देलियै ने कथी परेशानी शादी बियाहमे कने मने परेशानी होइते रहै गाँव छै घरके लोक तऽ घिनाइए गेलै की कहतै जे ओकर सबटा कुटुम्ब लोक कते बिसरि जेतै।